आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँके तऽ मालूमे भऽ गेल अछि कि हमरा सब अखन योना के पोथी के अध्ययन आरंभ कऽ देलहुँ हेँ। तहन आजुक अध्ययन हमरा सब एहि पोथी के अर्थात योना के पोथी के प्रथम पदक पढ़ि कऽ आरंभ कऽ रहल छी, जे प्रथम अध्याय सँ अछि। अमितैक पूत योनाक लग में यहोवा के वचन पहुँचल। हमरा सभक सन्मुख में योनाक परिचय एकटा भविष्यवक्ताक अर्थात प्रभुक बजनिहार और अमिते के पुतक रूप में होइत अछि। एहि पोथी के परिचयात्मक प्रभागक जँ अहाँ याद करियौक तहन अहाँ पायब कि अहाँ एहि बातक ज्ञान दऽ रहल छी, अर्थात परमेश्वर एहि बातक अहाँके ज्ञान दऽ रहल छथि कि हमरा लोकनि बहुत बेर एहि बातक ऊपर बहस कयने छलहुँ हेँ, मुदा अंततो गत्वा ओते आबि कऽ रुकलहुँ हेँ जे योना एकटा ऐतिहासिक पुरुष छलाह आ परमेश्वरक द्वारा नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार रहथि। एतद हमरा लोकनि देखै छी कि योनाक लेल परमेश्वरक आदेश और व्यवहार की छलनि। परमेश्वर हुनका आदेश देलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम योनाक पोथी तकर 1 अध्याय के पद 2 में देखै छी। उठू और महान नगर निनवेक दिस जाउ आर हुनका प्रतिपक्ष में प्रचार करियौ के, किएक तऽ लोकक दुष्टता बढ़ि कऽ हमरा सन्मुख में पहुँच गेल अछि। योनाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 2 पद में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अर्थात निनवेक दिस जाउ, निनवे नगर महानगर कहाबैत छल। ई असीरिया के राजा के राजधानी छल और ई नगर तिरगिस नदी के कछार पर बसल रहैक आर ओहि काल में ई संसारक के महाशक्ति सेहो छल। कालांतर में हमरा सब एहि नगरी के विशेषता आर देखै छी जे चढ़ाई के विषय में जानब किएक तऽ एहि बातक ऊपर एहि पोथीमे 2 बेर जोर दऽ कऽ बताओल गेल अछि। आर एहिठाम तऽ एहि नगरीके दुष्टताक ऊपर बाजल गेल अछि। ई महान अछि, मुदा महानता हुनक नजरिमे छलनि, मुदा प्रभु एहि नगरीके पापक विषयमे एहिठाम गप कऽ रहल छथि। हुनक दुष्टता ततेक पैघ रहनि जे ओ परमेश्वरक सन्मुखमे आबि गेल छल आर ओ अब एहि बातक ऊपर बड्ड पक्का छलाह जे ओ अब एहि नगरीके न्याय करऽ जा रहल छथि। आ जौं नगर घुरि कऽ प्रभुक लगमे नहि औतैक तहन एहि नगरीके पक्का पक्की न्याय परमेश्वर कऽ देताह। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ देखै छी योना पश्चिम जाइत छथि, मुदा योना यहोवाक उपस्थितिसँ तरसीससँ भागि जेबाक लेल उठलाह। ओ याफामे गेलाह आर ओतऽ हुनका तरसीस जाबऽवला जहाज भेटलनि। ओ किराया दऽ कऽ हुनका संगे ओहिपर चढ़ि गेलाह जे यहोवाक उपस्थितिसँ भागि कऽ तरसीस चलि जायब। योनाक पोथी 1 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। योना अपन नगर गातक छोड़ि कऽ जे उत्तरी गणराज्यमे छलैक गेलाह। अहाँ सोचैत होयब जो परमेश्वरक आज्ञाक मानताह, मुदा ई नहि भेलैक। ओ तऽ परा छलाह, अर्थात ओ परमेश्वरसँ परा भऽ कऽ हुनकासँ पराबऽ लगलाह। योना तऽ इसरायलीके पूर्व दिशासँ जयबाक रहैक जे निनवे नगरीके दिस जाइत छल, मुदा ओ एहि बाटमे नहि जाकऽ ओ एकटा आन बाटक चुनलाह जे अलग तरहक काज छलैक। ओ याफा नगरके दिस चलि जाइत छथि आओर ओ जहाजक प्रथम टिकट मोल लऽ कऽ ओहीमे बैस जाइत छथि। योनाक पोथी तकर 1 अध्याय आओर तकर 3 पदमे एहि बातक अभिव्यक्तिके हमरा लोकनि देखै छी। योना अपन नगर गातक छोड़ि कऽ जे उत्तरी गणराज्यमे छलैक गेलाह। अहाँ सोचैत होयब जो परमेश्वरक आज्ञाके मानताह, मुदा ओ एहि बातक नहि मानलथि, अर्थात ई नहि भेलैक। ओ तऽ परा गेलाह। योना तऽ इसरायलीके पूर्व दिशासँ जेबाक रहैक जे निनवे नगरक दिस जाइत छल। ओ एहि बाटमे नहि जायके इच्छा कयलथि, मुदा ओ प्रभुक आज्ञाके उल्लंघन कऽ कऽ परमेश्वर हुनका पूर्व जेबाक लेल आज्ञा देलनि आर ओ पश्चिम के दिस गेलाह, अर्थात पश्चिम जेबाक दिस प्रयास कऽ रहल छथि आ ओतऽ जेबाक तैयारी कऽ देलथि। एतबे नहि, ओ जहाजक ऊपर सेहो चढ़ि गेलाह। एतद हमरा लोकनि देखै छी कि ओ जहाज के प्रथम टिकट लऽ कऽ मोल लऽ कऽ ओहिमे बैस जाइत छथि। एहि बातक अभिव्यक्तिकरण हमरा लोकनि पवित्र पोथीमे एहिठाम देखै छी। ओ तरसीस जेबाक लेल पड़ा रहल छथि। तरसीस एकटा नगर छल जाहि नगरीक स्थापना फोनिसिनियस के कालमे कयल गेल छल, जे स्पेन राष्ट्रक के दक्षिणी समुद्रक कछार पर छलीके आर ई तऽ कूदि कऽ पश्चिम जाबऽवला बाट छल। अब हमरा सब सन्मुखमे एकटा बड़ पैघ समस्या अछि। ओ समस्या योनाके माछक पेटमे रहलोसँ बढ़ि कऽ अछि। एहि पोथीके समस्या माछ नहि अछि, एहि पोथीके समस्या तऽ योना छथि। परमेश्वर हुनका अर्थात योनाके निनवे जेबाक लेल कहलनि, मुदा ओ टिकट तरसीस जेबाक लेल लऽ लैत छथि। एतद हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ। ओ कहलनि कि पूर्व, ओ कहै छथि कि नहि जे पश्चिम। परमेश्वर हुनका पूर्व जेबाक लेल कहलनि, मुदा ओ पश्चिम जेबाक लेल टिकट लेलाह। ई तऽ सोझा सोझी परमेश्वर के आज्ञा के उल्लंघन अछि, अवज्ञा अछि। अब प्रश्न सोझा सोझी उठैत अछि जे योना ई किएक कयलाह। ई बातक बहुते विश्लेषण कयल जा सकैछ, मुदा जाहि विश्लेषणक लऽ कऽ हम अहाँक सन्मुखमे उपस्थित छी ओ बड्ड सकारात्मक कने लागैत अछि, मुदा गम्भीर सेहो अछि। मुदा हमरा सब एहि बातक किछु विश्लेषण कऽ देखब। पहिल विश्लेषण अछि, योना निनवे वासीसँ घृणा करैत छलाह आर ओ ई जानैत छथि कि हम ओतऽ नहि जायब, किएक तऽ हुनका मोनमे निनवे वासीके प्रति अथाह घृणा रहनि। हुनक घृणाके मुख्य कारण छलैक। जँ अहूँ सुनबैक तऽ अहूँक लागत कि घृणा करबाके कारण हुनक उचित रहनि। शायद असरिया प्राचीन कालक घृणित आर महान राष्ट्र छल। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ देखैत छी जे इतिहासक पोथीमे सेहो बखान भेटैत अछि। एहि राष्ट्रमे सँ एक रहैत, अर्थात ओ राष्ट्र कसायक राष्ट्र छल, अर्थात ओ सब कसाय भऽ गेल छलाह। अर्थात निर्दयी भऽ गेल रहथि। हुनका सभसँ ओहि कालमे सभ लोक डेराइत छलाह। ओ सब लोकक बड विचित्र अर्थात निर्दयताक साथ सजा सेहो दैत रहथि। ओहिमे सँ एक छल ओ लोकक, अर्थात जे लोक कंठ धरि गाड़ि कऽ आर हुनक माथा पर लाठी मारि मारि कऽ प्रहार कऽ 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 हुनका मारि दैत रहनि। अर्थात ओहि राष्ट्रक लोकक सिपाही, ओहि राष्ट्रक लोकक राजा, ओहि राष्ट्रक लोकक अधिकारी सब केओ बहुत बेसी निर्दयी भऽ गेल छलाह। अर्थात जीवासँ बड नीक ओ सब बाजैत छलखिन, मुदा ओ सब बड गंभीर, खतरनाक आ भयानक आ निर्दयी भऽ गेल रहथि। अर्थात तपल रेगिस्तान में ओ लोकके छोड़ि कऽ ओहिठाम दौड़ा दौड़ा कऽ हुनका सब गोटेके मारैत रहनि। एहि बातक सामान्य बखान हमरा लोकनि सामान्य इतिहासक पोथीमे सेहो पढ़ि सकलहुँ हेँ। आर ई कहल जाइत अछि जे एक मनुख मरैसँ पूर्व पागल भऽ जाइत रहथि, आर ई तऽ हुनका सभक राज्ञा देबाक रहनि, अर्थात हुनका सभक ई बात करबाक रहनि या हुनका सभक सजा देबाक एकटा कारण छलनि। अर्थात एहि रीतिसँ ओ सब लोकक सजा दैत छलाह। ई एकटा छोट उदाहरण छल। अहूसँ पैघ पैघ दुष्टताक काज हमरा लोकनि ओहि राष्ट्रक सिपाही, ओहि राष्ट्रक राजा, ओहि राष्ट्रक अध्यक्ष, ओहि राष्ट्रक अधिकारी सभक देखै छी। सेनाक रूपमे असरियाक लोक बड असामान्य गतिसँ चलैत छलाह और बेबीलोनक सेना हुनका सभक ऊपर विजेता भेलाह। ओहि आन कारणमे सँ एक कारण छल किएक तऽ बेबीलोनक सेना बड सामान्य गतिसँ चलैत छलाह। ओ सब हुनका सभक परिवारक लऽ कऽ जाइत छलाह। अहाँ पाबि जे असरियाक लोकसँ, अर्थात ओहि लोकक आसपासक लोक प्यार नहि करैत छलाह, कोनो नेह नहि राखैत छलाह, कोनो तरहक नीक सम्बन्ध ओहि दुनू देशक बीचमे नहि रहनि। हमरा सब तऽ एहि बातक जानते छी जे असरियाक सेना इसराइलीक उत्तरी दिशासँ आक्रमण कयने छलाह आ बहुत काल धरि असरिया और इसराइलीक उत्तरी गणराज्य अपने में लड़ैत रहि गेलाह आ बाद में समझौता भऽ जाइत अछि, किएक तऽ उत्तरी गणराज्यक लोक बड डेरा गेल छलथि। आ जे होइक, मुदा ई तऽ सत्य छल जे असरियाक लोक सीरिया और इसराइलीक दोनोक दासत्व में लऽ गेल छलाह। आ जहन असरिया अपन राष्ट्रक विस्तार करऽ लगलाह तहन ओ हिनका दिस, अर्थात एहि राष्ट्रक दिस देखैत छथि आर अपन दोसर राष्ट्रक ऊपर जीतबाक आशा करऽ लगलाह। ओ सब नगरीक ऊपर अचानके आक्रमण कऽ कऽ इसराइलीके, अर्थात ओतऽ के स्त्री सबके सेहो दासी बना नेने रहथि आर ओ सब धियापुताके और पुरुष सभक बड निर्दयतासँ मारि देने रहथि। आ ई भऽ सकै छै जे ई घटना कालमे योनाक मोनमे बहुत क्षोभ आबि गेल होतनि, किएक तऽ हुनक लोकक ई सब बड सतौने रहथि। ई एक कारण छल जाहि कारणे योना परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करबाक निर्णय लेलथि। शायद हुनका मनमे ई आबि गेल होतनि कि हमरा संगे जे हैत से हैत, हम परमेश्वरक आज्ञाक नहि मानबनि। भऽ सकै छै जे हुनक माता पिताके हुनका आँखिक सन्मुखमे बड निर्दयतासँ ओ सब मारि देने होइक। भऽ सकै छै जे हुनका आँखिक सन्मुखमे हुनक बहिन सभक संगे हुनक अस्मतके ओ सब लुटने होइक। भऽ सकैछ कि हुनक बहिनी सभक संगे ओ सब दुष्व्यवहार कयने होइक आ हुनका मारि देने होइक। ई सम्भावना अछि। इतिहासकार एहि बातक सम्भावनाके व्यक्त करैत छथि। यैह एक कारण छल मुख्य जाहि कारणे योना परमेश्वरक आज्ञा मानयसँ इनकार कऽ देने रहथि। हँ, ई बात तऽ बुझऽमे आबि गेल अछि जे योना असरियासँ बड घृणा करैत छलाह। ओ ई चाहैत छलाह जे ओ सब बचावल नहि जाइक। एहि कारणे ओ विपरीत दिशामे जाइत छलाह। ओ परमेश्वरक समादक हुनका सभक लगमे नहि लऽ जेबाक विचार कऽ नेने रहथि। प्रभुक एकटा महान दास, अर्थात पवित्र पोथीक एकटा महान विद्वान अपन अभिव्यक्तिमे एहि बातक कहैत छथि कि आब हमरा संगे जे हैत से हैत, हम सबटा सजा भोगबाक लेल तैयार छी, मुदा हम कहियो असरियाक उद्धारक अनुभवमे नहि जाय देबनि। अर्थात हम निनवे नगरके कहियो उद्धारक अनुभूति नहि हुअ देबनि। आब हमरा सब दोसर कारणक दिस विचार करब। योनाक घृणाक दोसर कारण सेहो छल जाहि कारणे ओतऽ अर्थात पश्चिम गेलाह, हुनका पूर्व जेबाक रहनि। अर्थात योना परमेश्वरक आज्ञा नहि मानलथि। एहि बातक हमरा लोकनि प्रथम कारणके देखलहुँ। आब दोसर कारणक देखैत छी। समाद उद्धारक नहि मानैत अछि वा हुनक समाद उद्धारक समाद नहि अछि। एहि दुआरे जे योना परमेश्वरक जानै छलाह तैँ ओ परमेश्वरक आज्ञाके लऽ कऽ ओतऽ नहि जाय चाहैत छलाह, ओ तऽ प्रतिकूल दिशामे गेलाह। ओहि बातक जानै छलाह जे तैँ ओ परमेश्वरक आज्ञाके विषयमे आगाँ नहि लऽ जाइत छथि, किएक तऽ हुनका मालूम छलनि कि परमेश्वरक समाज जहने हुनका सब गोटेके भेटतनि आ जँ ओ सब मोन फिरा लेताह तऽ परमेश्वर हुनका सबके माफ कऽ देतनि। योना ई नहि चाहैत छलखिन। ई छल दोसर कारण। तेसर कारण, हमरा सब अब तेसर कारणक ऊपर कने विचार करब। आब सवाल अछि जे योना किएक प्रतिकूल दिशामे गेलाह। कारण अछि जे ओ निश्चित रूपे परमेश्वरक आज्ञाक अवज्ञा करऽवला मनुख छलाह। एहि बातक ऊपर किछु विद्वान सब अपन अपन आवश्यकता अनुसार अभिव्यक्ति दैत छथि। ओ कहै छथिन कि योना एकमात्र एहन प्रभुक दिससँ नियुक्त बजनिहार छथि जे परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन बड़ स्पष्टताक साथ करैत छथिन। अर्थात ओ आज्ञा पालन करऽवला परमेश्वरक भविष्यवक्ता नहि रहैत। ओ निश्चित रूपेण परमेश्वरक आज्ञा नहि मानऽवला भविष्यवक्ता छलाह। अहाँ सेहो बाजि सकैत छी। ओ निश्चित रूपेण परमेश्वरक आज्ञाके नहि मानैत छलाह आ नहि मानऽवला छलाह। ओ अपन पिताक आज्ञाक नीचाँमे नहि रहऽ चाहैत छथि आ तैँ ओ ओतऽ नहि जाकऽ दोसर ठाम जेबाक विचार कयलथि आ तकर उपाय कयलथि आ दोसर ठामक लेल ओ चलि देलाह। योना परमेश्वरक इच्छाक अनुसार अर्थात परमेश्वरक इच्छाक ऊपर नहि चलऽ चाहैत छथि। ओ परमेश्वरक इच्छा पर नहि चलऽवला भविष्यवक्ता छलाह आ सम्पूर्ण चारिम अध्यायमे एहि बातक ऊपर चर्चा होइत छल। एहि बातक हमरा लोकनि जहन चारिम अध्यायमे पहुँचब तऽ एहि बातक हमरा लोकनि देखै छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ अखनेसँ ओहि बातक ऊपर अपना आपके लऽ जाकऽ एहि अवधिमे लाइन आन सकलहुँ हेँ। चारिम और अब एहिठाम हमरा सब चारिम और अंतिम कारणक ऊपर विचार करब जे योना परमेश्वरक आज्ञाके लऽ कऽ किएक निनबै नहि जाहे चाहैत छलाह। अहाँ पुरना नियमक पोथीमे देखने होयब जे परमेश्वर कहियो अपन संवाद वाहकके अर्थात सेवकके रूपमे नहि पठौने छलाह आन देशमे। ई छल विधा पुरना नियमके। जाहि तरीकाके ओ पुरना नियमक जानैत छथि अर्थात पुरना नियमक कालमे ओ कयने छथि, ओहि नियमक आजुक युगमे हमरा लोकनि नहि पाबैत छी, किएक तऽ ओहि नियमक आजुक युगमे हमरा लोकनि प्रतिकूल स्वरूपके देखै छी। आजुक युगमे परमेश्वरक दास स्वयं प्रभुके सुसमाचार लऽ कऽ जाइत छथि, मुदा ओहि कालमे ई बात नहि होइत छलैक। तहन परमेश्वरक सेवा करबाक रहनि आर हुनक आज्ञाके पालन करबाक रहनि, मुदा ओ परमेश्वरक आज्ञाके पालन करऽमे पाछाँ जायमे बड़ स्पष्टक साथ बढ़ैत छथि। एक राष्ट्रक रूपमे हुनका सभक ई काज करबाक रहनि। परमेश्वरक लगमे एकटा राष्ट्र छल जे संसारक सड़कक सीमाना पर अछि, जतऽ ओ यूरोपक तीनटा देश एके संगे आबैत अछि आ जतऽ एशिया और अफ्रीका सेहो आबैत अछि। ओहि कालक राष्ट्र आ ओहि कालक जकाँ ओ एहि रीतिसँ ओहि बातक देखैत छथि जे ओहि सब ठाम पानि भरल रहैक, अर्थात पानि दऽ कऽ यात्रा हुनका सभक करबाक रहनि। तहन ई बात सम्भव छल जे ओ एहि बातक कारण इसराइलीके अर्थात जे इसराइली हुनक अपन लोक छलाह हुनका सभक प्रति हुनका स्नेह रहनि, किएक तऽ चाहैत छलाह कि हमर अपन लोक आगाँ जाय। ओ परमेश्वरक जे पूत कहबै छलाह अर्थात इसराइली सब ओहि कालमे ओ सब हुनका संगे रहनाइ आरम्भ कऽ देने रहथि, ई बात लोक कहैत छथिन। मुदा योनाक मनमे परमेश्वरक आज्ञाक प्रति विशेष कऽ कऽ निनवेक प्रति जे हुनका आज्ञा भेटल रहनि तकरा ओ पालन करबाके एको रत्ती इच्छा अपन हृदयमे नहि राखैत छथि। उदाहरणक लेल हमरा लोकनि देखैत छी जे इसराइलीक भूमिक अन्तिम छोरसँ आयल छली। ओ किएक आयल छली? ओहि सुनि कऽ आयल छली जे ओ सब कोना कऽ आराधना करैत छथि आर कोना कऽ आगाँ जाइत छथि। ओ एहिठाम आबि कऽ एहि बातक सिखली जे ओहिठाम सिखावल जाइत छलैक। एकटा वेदी रहैक आर यैह बात हुनका सभक परमेश्वरक उद्धारक ज्ञानक लगमे लऽ अनैत अछि। आ जँ अहाँ इतिहासक पढ़ब तऽ पायब जे ओ सब मात्र एहि कारणे एहिठाम आयल छली जे ओ धरतीक राजा सुलेमानक बुद्धिके विषयमे सेहो सुनने छली आ हुनका विषयमे जानबाक लेल आयल छली कि परमेश्वर किएक एहि राजाके ततेक विद्वान बना देने छथि। अपन कनेक कालक राजमे इसराइली सब संसारक सन्मुखमे गवाहीके कारण बनल छलाह, मुदा ओ सब अपन गवाही सेवाक रूपमे एहि तरह देखैत छथि जेनाकि परमेश्वर हुनका संगे नीक रीतिसँ व्यवहार कयने छलखिन, मुदा संसार हुनका सभक लगमे आबैत छलाह वा आबैत रहैत। इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय 36 पदसँ लऽ कऽ 38 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। इब्रानियोक पोथीमे एहि बातक बताओल गेल अछि जे किछु लोग अपन विश्वासक कारणे आगाँ नहि जाइत सकलाह। दोसर गपमे किछु लोग अपन अपन विश्वासक कारणे आगाँ नहि जा सकलाह, किएक तऽ प्रतिकूल परिस्थिति कहियो कहियो मनुक्ख परमेश्वरक इच्छाक प्रतिकूलमे जयबाक लेल बाध्य कऽ दैत अछि। अर्थात बहुत बेर मनुक्ख ततेक कमजोर भऽ जाइत छथि कि ओ परमेश्वरक इच्छाके प्रतिकूलमे जयबाक बात सोचि कऽ योजना बना कऽ ओहि रीतिसँ काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। आब अखन योना जहाजमे सवार छथि आ योना जहाजसँ बाहर जा रहल छथि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि भऽ सकैछ कि एहिठाम योना जहाज पर टहलैत होता आ हम एहि बातक कल्पना कऽ रहल छी जे योना ओहि जहाजक ऊपरी हिस्साके ऊपर बैठ कऽ विराजमान भऽ कऽ हुनका ई लागैत होतनि कि आब तऽ हम परमेश्वरक आज्ञाके नहि मानि कऽ नीक कयलहुँ हेँ, देखियौ हम कतेक शान्तिसँ अपन यात्रा कऽ रहल छी। अर्थात ई एकटा कल्पनाक बात अछि। परमेश्वरक एकटा महान दास एहि बातक कल्पना कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि भऽ सकैछ कि ओ जहाजक मुन्ना पर बैस कऽ अर्थात ओतऽ विराजमान भऽ कऽ एहि बातक कल्पना करैत हेता कि देखियौ हम परमेश्वरक आज्ञाके नहि मानि कऽ कतेक नीक काज केलहुँ हेँ आ देखियौ हमर यात्रा कतेक अजगुत अछि। अर्थात जहाज अब जमीनसँ आगाँ बहुत दूर बढ़ि गेल रहैक। शायद अपना आपके ओ बाजि रहल छलाह जे अब हम तऽ विजेता भऽ गेलहुँ हेँ, किएक तऽ हम नहि चाहैत छी जे निनबेके लोकक उद्धार होइक। परमेश्वर किएक चाहैत छथि हुनका सभक उद्धार जे हमर जातिके, जे हमर लोकक बहुत तकलीफ देने छथि, तकरा बेकसूरे मारि देने छथि। एहि बातक एहिठाम काल्पनिक भने अहाँ बुझियौक, मुदा परमेश्वरक महान विद्वान सब अर्थात पवित्र पोथी बाइबलक महान विद्वान सब एहि बातक बतौने छथि कि हमर मोनमे एहि बातक विधा थिक कि एहि कारणे हुनका मोनमे ततेक घृणा उत्पन्न भऽ गेल रहनि जे परमेश्वरक लोकक चिन्ह वा पहिचान नहि थिक। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक एकटा बजनिहार भेलाक बादो हुनका मनमे ततेक घृणा निनबेके प्रति किएक आबि गेल रहनि जे सांसारिक बातक दिस उन्मुख मनुक्खके कऽ दैत अछि जे एकटा नीक गवाही प्रस्तुत नहि करैत अछि, विशेष कऽ कऽ हुनका लेल जे परमेश्वरक दिससँ नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार छथि अर्थात भविष्यवक्ता छथि। प्रभुक बजनिहार विशेष कऽ कऽ जे हुनका दिससँ नियुक्त भेलाह हुनका दिससँ बाजैत छथि, जे किछु बाजैत छथि वएह ओ कहैत छथिन, तहन हिनका मोनमे किएक एहि तरहक अवज्ञा भऽ गेल रहनि? अर्थात एहिठाम हम देखैत छी कि परमेश्वरक न्यूजसँ नियुक्त भेलाक बादो हुनका मोनमे अथाह घृणा निनबेक प्रति भऽ गेल छनि, मुदा संसार हुनका लेल सब किछु भऽ गेल छनि आ परमेश्वरक आज्ञा हुनका सन्मुखमे छोट भऽ गेल छनि। कहियो हमरा सब गोटेके परमेश्वरक आज्ञाके छोट करबाक जरूरत नहि थिक, ई करबाक नहि चाही। एहि बातक हमरा लोकनि सत्यापित रूपेँ देख सकलहुँ हेँ इब्रानियोक पोथी 11 अध्याय तकर 36 पदसँ लऽ कऽ 38 पदमे। एतद हुनका मोनमे अर्थात योनाक मोनमे निनबेके प्रति अथाह घृणा झलकैत अछि। परमेश्वरक एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक एहि तरह अभिव्यक्त करैत छथि कि जहन मनुख पूर्णतः सांसारिक भऽ जाइत छथि, पूर्णतः हुनका संसारसँ नेह भऽ जाइत छनि, तहन हुनका मोनमे परमेश्वरक आज्ञाके प्रति एको रत्ती आदर भाव नहि बचल रहैत छनि। हालांकि ओ कोशिश करैत छथि, देखावा करैत छथि कि देखियौ हम परमेश्वरसँ डेरा रहल छी, मुदा हुनका मोनमे वस्तुतः एहि तरहक भाव नहि रहैत छनि। एहि बातक हमरा लोकनि जहन विश्वासक वचनक देखैत छी तऽ पाबैत छी जेनाकि इब्रानियो अपन पोथीमे एहि बातक अभिव्यक्त कयने छथि, अर्थात इब्रानियोक पोथीमे जहन एहि बातक अभिव्यक्त कयल गेल अछि तहन ओतय देखावल गेल अछि कि जहन अहाँके विश्वास अनदेखल वस्तुके नहि देख रहल छथि आ तकरा ऊपर अपन प्रतिपालन नहि कऽ रहल छथि, तहन एकर मतलब इएह भेलै कि अहाँ वस्तुतः वास्तविकतामे हुनक विश्वासी अखन धरि नहि भेलहुँ हेँ। एहि पोथीमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि आ तकर अर्थके सेहो समझाओल गेल अछि। अर्थात जे केओ विश्वासी छथि हुनका एहि बातक ऊपर विश्वास रहबाक चाही, करबाक चाही पूर्णतः हृदयसँ कि परमेश्वर हमरा संगे छथि आ जे जे आज्ञा ओ हमरा देने छथि तकरा हम कहियो बिसारबै नहि, भने एहि बातक लेल हमरा जिनगीमे तकलीफ भऽ जाइक। परमेश्वर तकलीफ देबऽवला नहि छथि, परमेश्वर दुःख देबऽवला नहि छथि। हुनका अपन धियापुताके दुःख दऽ कऽ आनन्द नहि भेटैत छनि। जहन धियापुता हुनक गलती करैत छथि, विशेष कऽ कऽ ओ गलती जे पाप अछि, जे घृणित अछि, पापसँ परमेश्वरके बड़ घृणा छनि। जहन मनुख पाप करनाइ आरम्भ कऽ दैत छथि तहन एहि बातसँ कहियो परमेश्वर स्वयंके सुनियोजित कऽ कऽ हुनका सङ्गे अपन सान्निध्यमे नहि रहैत छथि, किएक तऽ परमेश्वरक सङ्गे वएह रहता जे प्रतिकूलो परिस्थितिमे कहियो परमेश्वरक इच्छाके प्रतिकूलमे नहि जेताह, अर्थात ओ हुनक आज्ञाके पालन करैत अपन जिनगीके निर्वाह करताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड़ स्पष्टतासँ देखैत छी। आब अहाँ हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। यीशुक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।